हमरा बुझाइया बौआ सीएम बनतै ओहो से उपरा डीएम बनतै ओहो से उपरा पीएम बनतै ना। बौआ रे जगवा में एक दिन नाम करतै ना। बौआ रे जगवा में एक दिन नाम करतै ना। मैं हाँ रे तू बाबू। घबराई कथी ले छै? अले जरूर हम नाम करबै एक न एक दिन। हाँ, बुझलिही? हमहूँ तऽ सएह चाहै छी कि हमर बेटा पढ़ि लिख कऽ खूब बड़ आदमी बने, ताकि गांव के लोग सब कहे कि हाँ चौरापट्टी वाली के देखा घर वाला परदेश कटे है तैयो अपना बेटा के पढ़ा लिखा के कते आदमी बना देलकै। हाँ। अरे नहीं डीएम छी हम तो जरूरे हम पीएम बनबो। हमरो से हाँ। पीएम तू जब बन जब तो कते नीक वाला बात और रहते। नहीं तो मैं छोटा मोटा पद पल कथी ले हम जाब, एके बेर पीएम लड़बै तो बाप रे बाप पूरा लाज के चलेबै, पूरा देश के चलेबै। हाँ। तब रवि पीएम के मम्मी ना। हाँ। हाँ, कते सुंदर वाला बात छै। तहि दुआरे कहै छै हमर बेटा मन दिल लगा के पढ़तै। हाँ। हाँ, हमरा- खाली बस जेना घर से निकले छ त स्कूल जइहा आ स्कूल से निकलिहा त घर अइहा। ये हम रास्ता में बहुत एनियो संस्कारी नहि छी, जइहा। हम बहुत संस्कारी। हाँ। देखिए हम गोर लागै छी ने सब दिन। जुग गोर जुग लागै जिया हमर बेटा, जुग जुग जिया। नहाय तो केस चलै छौ मैं, हमरा स्कूल के लेट होया। जा, हम जाइ जा, छौ। जा। हाँ। हे भगवान, दर दुनिया में ल द के एगो बेटा य, चाहे छी एकरो पढ़ा लिखा के किछु बड़ आदमी बनाबी। गे छोनमा गे, गे छोनमा गे, थाल न गे, रुक ने गे सनमा। गे छोनमा ए अरे वाह। अथी केना उठि गेलू रे? हैं? तोली बहिनी तखन जे तोला हमका दपाइ रहल छियो, तू अपने धुन में चलल जाइ छला। आय एक बेर गे जखन से हाक दै छलो त दऽ पाड़ै छलो। ना हे गे ताइत जींस के बात की कहियो पुला चौका ताइत गे, ताइत जींस के बात की कहियो पुला चौका ताइत गे, कहियो एक छा छाई जी काला दे जे तो बूची फाइत गे, कहियो एक छा छाई जी काला दे जे तो बूची फाइत गे। पता नीक लगलो कि सुनने। हाँ। कहलियै की छनि माँ, हे देखिए अपना सब बातचीत कऽ लै छियै जखन के स्कूल आबै छै तखन ताके बुझलिही। हमर प्लान छलै एगो, हमर दिमाग छलो कि मोबाइल नंबर तू अपन दऽ दैती तऽ कोनो बात लेते तऽ मोबाइले पर हम बात कऽ लेतियै की। अरे सब दिन अपना सब मिले लै छियै पढ़ऽ काल में, तऽ कैला मोबाइल नंबर लेबी? ए अगर लाइट बिलाइट के अगर बात कऽ लेके लाइट तऽ तोरा से हम बात कऽ सकै छी कि नहि लाइट के? सुन ना हे, हमरा घरे हमर मम्मी सब रहै है, केना बात करबी? कतौ साइड भऽ के छत सब पर जाके। ए, जतऽ जाइ छी ना ततऽ रे ढुकल लागल। ए छोड़ ना, चोला के कोठा पर चल जइहे ओतऽ से तू बात कर लिया हमला से की। ए तू मोबाइल नंबर रे देबी ना? चारा महीना ने जार लोग इतनी बात करैत रही। सुनी ना। हाँ। ए, तू मोबाइल नंबर ले देबी ना हमला? हाँ। बुझली ही तो तोरा मोबाइल पर रिचार्ज कर देबो 135 के। हमरा अपने पैसा है रिचार्ज करे लागी। ए भाई तोरा नेटो भरा देबो, नेटो देख सकै छै, अथी सब वीडियो सब देख सकै छै, सब चीजे नेट देख लऽ सकै देतऽ। छी। अरे कि तऽ नहि? कते के रिचार्ज करबी? अरे कते के? हाँ? 139 रुपया के रिचार्ज होए ना कि 49 रुपया के हम भरि देबो हम सब महीने रे, महीने। 300 के रिचार्ज करबी ना तो एक महीना चलते। अच्छा 300 कम कऽ दू। ओहिमे तब बेसी अपना- दाता दे है। हाँ, एम बी ओहिमे जादे बहुते दे। तऽ देखबो करबै अपना दुनू गोरा भरि दिन भरि राति लगलो ए, रहब। छोनुआ छोनुआ हम तोरा कह देबो ना, तू कहली हमरा मोबाइल नंबर तो दो दे, वीडियो कॉलिंग बात को लेके लते तो बात कऽ सकै छै कि नहि? आ कखनो काल के देखी ने, हे कखनो काल के मैसेंजरो पर बात कर छै। ठीक छै, ठीक छै। हाँ, मैसेंजर पर मैसेज भेजबो गे गे गे, हे गे मैसेंजर पर मैसेज भेजबो, कलबो वीडियो कॉल गे तू ऑनलाइन लई है, गे तू ऑनलाइन लई है। हम ऑनलाइन रहबो, तू हाँ, कैंसिल कर छी। I am हल छे लिखबो के हंचा छोनमा गे गे गे, हगे यम हल छे लिखबो के हंचा छोनमा, ओम हल छे लिखिया फैन गे तू ऑनलाइन लई है, गे तू ऑनलाइन लई है। बुझली? हे, अपना सब कते नीक लगी न पढ़े जाइ छी। ए, हाँ, जाइ छी तीनू गोटा तऽ कते नीक लागै छै बतियाइत ततियाइत एकदम मस्त मे। तोरा की इलादा हो कना मोबाइल नंबर देबी? आय। ऐ साइड में आ, ऐ साइड में। ऐ साइड में। तू सब मुआइयो है रे झाल नहीं चालू अतः- अतः ही रहू। कोनो बात बाजै छी चाला। सुन, 10 बजे नंबर देबो। 10 बजे? हाँ। ओ तऽ 10 बजे तोरा से मिलियौ। हाँ, मिलै है। हाँ, कतऽ मिलबो? कतऽ तू, कतऽ लऽ के जेबी हमरा? तू जते कभी तते हम लऽ कऽ चलि जेबो कहना। ठीक छै, ठीक छै। तऽ ठीक छै, हम 10 बजे इंतजार करबो। हम फोन करू ने तऽ जते रहतौ सब बात कहि देबा। हाँ। कतऽ भेंट करबी? आ तू कथी कहै छला, नंबर देबै? हाँ, नंबर, नंबर। नंबर। हाँ। तू बिहान 11 बजे अइहे। 11 बजे? हाँ, नंबर दे देब 11 बजे। कतऽ मिल? कतऽ? हाँ। आ जतऽ भेंट करू हमरा से। फेसबुक वाला नंबर पर दिए। फेसबुक वाला? ऑनलाइन से गप होई। ओहिने इमो नंबर है। हाँ। सब कुछ ओहिने है। अहाँ कथी वाला नंबर लिअ चाहै छी? दम दूटा चाहिए नंबर सामना हमरा। सामनी गप होई से। ए, सामना सामनी? हाँ। सामना सामनी तऽ चिते छी। 11 बजे। हाँ, 11 बजे आके नंबर दऽ देब। आ किया टेंशन करै छी हमर राजा जी? नंबर दे दिएगा, टेंशन क्या होता है? दऽ देब आके नंबर। ठीक है, ठीक है। मिलबी ने तू हमरा हाँ, से? ओहि नंबर पर ने हमर फोटो होतौ व्हाट्सएप पर। हाँ, तो तू 10 बजे, हम तो चाल करबो, तू जलूले हमरा नंबर दिया, बुझला चनवा? होतै। तो ठीक छौ, ठीक छै। ये अले चनमा दे तई ना मलना। हमरो देतै नंबर दू। हम जाइ छी ओतऽ। आय। जाइ छी। जाइ छी। हाँ। 10 बजे इंतजार करेंगे लाली। ठीक छै, ठीक छै। हम अहाँ 11 11 बजे इंतजार कराबू, 10 बजे। Bye. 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 Tata. Bye, I love you. I love you too. हम जाइ I छी। Love you too. अब कितना मन हमरो नंबर मिलते। के आलू वाली आमला तऽ देख सबके ले, पैसा पूरा देते। पत्ता लो। तोला देबे रे कल, तो तोला थैक लेते ओए ओए। हाँ, से देख ले, हमरो देबे। हमर बेटा गेल है पढ़ै ला आ कहलकै, माय गे, अयबौ जे तऽ नीकसँ खाना बना कऽ रखने रहिहे। ताहि दुआरे कहलियै, नीक नीक बना कऽ रखै छी, जेहा कहतै सेहा करबै, किएकि एकलौता हमर बेटा यऽ आ जेना जेना कहतै ओना ओना हम करबै। हम चाहै छी कहुना कऽ ई छौड़ा पढ़ि लिख ले, पढ़ि लिख ले, पढ़ि लिख कऽ किछु आगे बढ़ै, किएकि हमसभ तऽ पढ़ल छी नहि, अनपढ़ छी। हमर घरोवला अनपढ़, हमर ससुर आओर सब हमरा घरमे मूर्खे छै। तऽ हम कहली, कमसँ कम हमर बेटा जब पढ़ि लिख लेत ने तऽ नीक रहतै, कोइ बुझनुक तऽ भऽ जेतै ने। घरमे कतहुसँ कोनो सामान जाइ अबैत रहै, चिट्ठी पुट्ठी तऽ सब दोसर कोइसँ जाइ छै पढ़बै लए। रे, अपना पढ़ल नहि छी, तेहन अपन बेटाके हम मन दिल लगा कऽ पढ़बै छी। खाली हमर बेटा बढ़िआँ जिका पढ़े, पढ़ऽ पर ध्यान दे, एनी ओनी नहि करे। आँय, हम तऽ ओतबे सोचैत रहै छी। ताहि दुआरे कहलियै, ओकरा ओकरा दुआरे नीक नीक हम बना दै छी, खैतै। ने। सुनला? एतऽ छी। आबि गेलै बुआ रे? हाँ, आबि गेलियै ना। से किया? तू तऽ अखने गेलही या पढ़ै लए, अखने वापस आबि गेली, से कैला? मैं की बतैयौ, बड़ा दुख के बात छै। दुख के बात छै? हाँ। की दुख के बात छै? की कहियौ तोला, सुनी ना। कथी भेलै रे? स्कूल में मास्टर साहब नहि छलै? मास्टर साहब? हाँ, ओ मरि गेलै। के मैं गए? अरे, ओ बुढ़वा मास्टर? हाँ, बुलबा मास्टर मरि गेलै। गे दया, गे दया, बुझ कते नीक छलखुन ओ मास्टर। सब दिन बेचारा अबैत रहै छलै, कुछो होइ छलै तऽ घरे। आँय, आ से केना मरि गेलै रे? गे माय, कि केना के कथी भेलै से मरि गेलै अचानक? गे गे, कान में लकवा मारि देलकै तऽ हाथ पैर पहिले तेल कऽ देलकै, फेर लकवा मारलकै तऽ छोजे गिल गेलै। लकवा मारला से मरि गेलै? हाँ। हे भगवान, हे भगवान, ओहि मास्टर जी के आत्मा के शांति दिह। बड़ नीक छलखुन बेचारा, बड़ नीक छलखुन। कहलियो की मैं गे। आब 2 दिन स्कूल बंद रहतो ने, 2-4 दिन? आब की करबी, जब तक क्रिया कलम नहीं हेतै तब तक तऽ बंदे रहतै। कहलियो की मैं गे। की रे बौआ? छलाद के लेल छह विद्यार्थी के कहलकै 500-500 रुपैआ लऽ के आबै लए, बुझली? मास्टर साहब के कोई नहीं, बेटा पोता कोई नहीं है, तऽ छह विद्यार्थी सब मिल के आ ओकर छुई छलाद करते। यानी कि चंदा दऽ कऽ? हाँ। गई माय, गई माय, बड़ नीक, बड़ भोल आदमी छलखुन हँ। अरे, 500 रुपैआ की, हम तऽ 1000 रुपैआ देबै। आँय? ला ना तऽ। ओकर सुख श्राद्ध के लिए। अल्लाह न तऽ जल्दी जल्दी ना। सही में देखऽ तऽ आँय, कते नीक इंसान छलखिन हँ, आ से केना ये झटपट में हमरा मरि बड गेलै? मानै छलै। आँय? नहि गे मैं। सही में कहे रे बाबू रे। एक हर हजार लाओ। इंसान के कोनो न कोनो विधि से आइ ने कल जाही के छै। 1000 छौ देने छियो, जो दऽ दिहन बेटा रे, दऽ दिहन। नहीं, हम सुख चलै श्राद्ध छियौ। करते बढ़िया जी का। हम चलै छियौ। तऽ तऽ कखनी अभी? हमरा लेट छियै तऽ एबे करबो ना, हम नकली चलेबै ना माता। ठीक छै, हाँ। जल्दी अभी। पहिली ई बाप ले कते बढ़िया क्लिप छलै माय छै पैसा ठगे के। ओ छोली कहै छलै 3 चाकल रिचार्ज करा दिला चला के एक कबल में हजलिया हाथ लग गेलै आ हजलिया जे कहिते ओहि छोली के देबै तऽ कहिते फटाक से चुपो दऽ देतै। आई भरि गाँवमे सबके बेटा पोता पढ़ै छै आ हमर पोताके की भऽ गेलै से नहि जानि, पढ़ै छै कि नहि पढ़ै छै, ओकर रिजल्टके थाहे नहि चलै छै। रिजल्ट कहियो आइ तक हमरा बौआ, बौआ, स्कूल में फीस लगते। स्कूल में फीस लगते? हाँ। अरे तो तोहर पढ़ाई केना चले हो से हमरा कहाँ कहियो बतेलक? ए पढ़ाई में हम फर्स्ट कऽ जाइ छियै। फर्स्ट कह जाइ छै? हाँ। मास्टरबा कहाँ कहियो हमरा कहलक कि तोहर पोता फर्स्ट कह जाइया? ई हम करै छियै, दुनू किताब पढ़ि लै छियै। पढ़ि लै छी? हाँ। अच्छा, तऽ एहि बेर फर्स्ट केलही? हाँ, हाँ। तऽ बहुत बढ़िया, खुशी के बात पता है। तऽ 500 रुपया देता। 500 रुपया? हाँ। कथी लगे? फीस लगतै। फीस लगतै? हाँ, ओना नहि देबै तऽ सीधे स्कूल से निकालि देतै। अच्छा कोई बात नहीं, जब फीस लगतै तऽ हम दै छियौ ने फीस। लेकिन हाँ पोता रे, बढ़िया से पढ़ बुझली आ नाम रोशन कर ताकि तोहर बाबा के नाम चले। ए डीएम सीएम बनबै। डीएम सीएम? हाँ। ले बेटा ले, 500 रुपया ले की आ मास्टर साहब के कहि दिहे कि हमर बाबा देलकै या 500 रुपया, हमरा नीक से नंबर दिअ की हमरा नीक से पढ़ा दिअ। देख छोनमा ने बंद कलिया फोनमा, तू 3-4 रुपया मांगे छली, हम तोला 1000 रुपया दऽ रहल छियौ बुझली। ई केना केना को दऽ रहल छियौ से पता छौ तोला? केना केना क्यों? ए मास्टर साहब के छलाद के नाम पर मैच तकलिए 1000 रुपया। हाँ। तू केला टेंशन ले, हम तोरा फोनबा कहियो बंद करबो, ऑनलाइन रहती हरदम। हाँ हरदम ऑनलाइन नहीं है। आहे कहलिए कि अनैतिया अपना दुनू गोला के मोहब्बत बलकलाल रहते बुझली। रहबे करते, तू किया टेंशन करी छी? अरे मोहब्बत जिंदाबाद, आ नहीं हेतै तऽ दुनू गोटा भागि जेबै फरीदाबाद। कहलिए कि फरीदाबाद एहि दुआरे जेबै, अरे जब तक गल अथी बलछात नहीं गिले है तब तक अपना सब ल आ मोहब्बत कऽ लेत ल, आ जखन ते बलछात गिलते फरीदाबाद चलि जेबै आ ओते हम फैक्ट्री में काम करबै, तू टिफिन में एकदम लंच पैक कऽ के दी है हमरा आ हम फटाक सन चलि जेबै आ ओने से एबै तऽ राति में एकदम मुर्गा चावल खेबे करबै की? ठीक छै। कहलियौ फोन नंबर दे, फोन नंबर। तो तो अपना माई से झूठ बजलिया तो तोर माई सौ को निकल को ए हमर my check करते, हम my के एकलौता बेटा छियै। ओ तब त जे जे कहै छियै चे चे माने हमर बात। हाँ। ते पता 300 के सीट आने दो लोग 1000 निकाल के। हाँ कहलियौ कि आप फोन नंबर दे देना हमरा। फोन नंबर ले? हाँ लाना, हम बात नहीं करबो तोला छे, आय तोला छे मोहब्बत कर ले छियौ। हाँ तो नंबर ले फिर। चुबे लब होई अच्छा जे छब होई यो। ले आइने। हाँ नंबर छु लिख देने। या नंबर छो तो अलगे अले तेरी में बल चुंदा लोगे। अरे हम सुंदर छी तो नंबर नंबर नहीं सुंदर रहता है। हाँ कहलिए कि एगो चुमा दे देले 1000 रुपया देलिए तो के एक चुमा लेबी? हाँ एगो एक फोन पर चुमा दे देबो। नहीं नहीं, फोने पर दऽ देबो। फोन पर तेज तो नहीं है, तो आता तेज लो करी आय मजा आबि गेलै। पैसा के सीट ने चुमा देलु। हाँ कहलियो की छनवा चल हनीमून पर। ये हमर बाबू आबे वाला है। तोर बाबू? हाँ। माल भाई उ की कॉलेज लाए तोगे? कॉलेज में एडमिशन करबे के है हमरा। ओ कॉलेज में हाँ, एडमिशन? 11 बजे। बुझी बुझी तू निकल निकल ना जल्दी से ना। हाँ हाँ निकले छो। कहलियो की हे फोन करबे कलिया की? हाँ, फोन करबे। हम तोला करबो तो फोन उठैया। हाँ, हाँ, जा, जा, मिली है हे हाँ, हमरा मिलाई से। बुझल। हम चले छो। चल चल। फो कि हम 300 के बदला ने 1000 हमरा हाथ लागि गेल बा। कहलक कि नहीं एगो के छी 11 बजे टीम देने कभी औते आ झूठे के कहले हर बाबू के टीम देने के दैया के दैया के कदा दे। अरे हाँ? झूना लाल अरे सर तू कत छलिया? ए आ तो भरि राति हम ओतै छली। ए हमरो इंतजार कर छली। अरे तू कुछ सुनलिया त नहीं ना? नहीं नहीं नहीं, हम नहीं छोड़े। तो कहने छु पैसा लाबे लागी तो ले लिया ना। हाँ पैसा आने छी। ला ना। अब उ बाबा से ठक के ले ले फीस पर। ए बाबा से कथो 500। सूर्या कतैया कतैया हम तो गज गज आ गेली पैसा के देख के। देखा, हाँ। तू तोर बाबा ने कुछ कहल कुआ? ये कहते की फीस बहाने ठक ले। अरे स्कूल में फीस लगते तो ओहि बहाने में हम ठक ले। ले। हाँ। हाँ तो निकल ना भऽ गेलो तोर काम। नंबर दो देन काम करना पड़ गेल। ऐ नंबर दो देबो ना दूसरा दिन। दूसरा दिन अभी दो दिन। दूसरा दिन लिया ना जो ना। पैसो दो देली तोरा पीछे हम जान देला तैयार छी, तू कहै छी नंबर नहीं दे। हाँ ओहि दिन कहलु पोखरी न कुदियो तो जाने नहीं देली, अब तू जान दिया तैयार छी। पोखरी में की कूद जेबै? जो ना जो ना चल, दोसरा घुमा देबो मार्केट सब सौंसे। जो ना। जतऽ कभी ततऽ पार्क सब में घुमा देबो तोरा। हाँ। जे खेबी से हम पार्क से खिला। घुमा देबी ना। हाँ। हम तोरा साथे ई नंबर की हम तोरा साथे बियाहे क लेबो, एकटा बच्चो जन्मा देबो तोरा। ए दोसर के बच्चा केना लेबै हम? हे बियाह करबो तोरा जरे तो तोरे बच्चा होतू ना। ई तुरंते केना भऽ तोरे जाइ सन के होतू नन्नाट सा बेबी, तोरे जी का मुंह कान रहतो ठोर तोरा तो सब सही कुछ रहतो। विवाह कऽ लेबी ने? हाँ रे सही है ना, तोरा सब विवाह कर लेबो ना, ए, ई तब तऽ बियाह नाम- करबा। नाम- नाम- ए, तब कोई है आंगन में? के हाँ मास्टर साहब ई हाँ ई जिंदा छथिन? क्या कहने का क्या मतलब? हमर के जो हम जिंदे हैं। अहाँ जिंदा छी तो स्कूल में कोई मास्टर मर गेलखिन की? अरे क्या बात करती हैं सुबह सुबह, अब क्या किसका आंख देख लिए हैं? अरे सही में हमर बेटा कल के मास्टर साहब मर गेलखिन, ओकर सुद श्राद्ध ला हम 1000 रुपया देलिए। हाँ हमर बेटा लग गेलै कि मास्टर साहब का सुद श्राद्ध होता है, सबको चंदा दे के बोलू सुद श्राद्ध करता है। अरे क्या कह रहे हैं आप, जिंदा आदमी को सुद श्राद्ध कराइए क्या? अरे सही में हमर बुआ कहलकै आ कल के 4 दिन स्कूल बंद रहतै। 4 दिन? हाँ। अरे अरे एक मिनट एक मिनट एक मिनट, आपको जो लड़का है ना हाँ। एक नंबर का फ्रॉड है, आज तक तो स्कूल आया नहीं, आज तक फीस जमा हुआ नहीं, तो पैसा किस चीज के लिए दे दिया आप? हमर बेटा स्कूल नहीं जाए छै? नहीं। फीस नहीं दे छै स्कूल के? नहीं। ये क्यों देखिए के? मैं कह रहा है कि मास्टर साहब झूठ बोलता होगा। देखिए देखिए टोटल फीस का पैसा यहाँ पर है। अब मास्टर साहब हमरा तो नहीं बुझावे, लेकिन हम तो अपन बेटा के हर महीना फीस दे छै कि जो जाके स्कूल में दो दीहिन। अरे कोई हाँ। महीना नहीं दिया है फीस। गे my, गे my. School fees देना के दूर के बाद स्कूल आता ही नहीं है, एक रजिस्टर पर नाम नहीं चढ़ा हुआ है उसका, देखिए हाजिरी नहीं बना हुआ है। ये छोरा ने स्कूल जाए है ने स्कूल के फीस दे है, तो हमरा से जे 1000 रुपया लऽ के गेलै तो ओकर केलकै की उ? फोनमा गे फोनमा बंद तोला बताबै छौ, छोनामा गे फोनमा बंद तोला बताबै छौ, आ छौला चबचे फकै चपै छ, छमज नहीं आबै छौ गे छोनामा फोनमा बंद तोला बताबै छौ। ऐ गे छोनमा गे कोन नंबर तू देला गे? हेलो में चल खाली तोल मोबाइल बंद दे बतबैत रहै छौ। हाँ। अरे छोरा बेसी बकवास नहीं कर। ए भाई 1000 रुपया देलियो तोला, तोरा पता छौ कि नहीं? हाँ, मैं छे कोना कोना कऽ के थकि के हम तोरा रुपया देलियो, कहलियो कि तोला छे हम नंबर लेबै, तोला छे बात करबो, आ छला के वो नंबर छला के स्विच ऑफ बतबे। ओहि दिन जे ओते नचली फिरिया किया? तोरी बहिनी हमला उ सब नहीं चाही, हमर पाइ दे, हमर 1000 रुपया। उठ गेला नहीं भेटे वाला हौ, आ तोरा सन सन छरा से प्यार करबी त हम पागले भ के मर जबै। हेलो भाई तै त मला तू हमरा से ठोकै छी के पैसा? हाँ, की भेलौ ठोकै दोस्त? छियै। की तोरी भेलौ? बहिनी दोष ले। हाँ। देखिलो भाई यही चली के हम 1000 रुपया देलू। हाँ। ताकि नंबर हमरा देत, हम एकला नंबर से बात करब। हाँ। अच्छे भाई स्विच ऑफ मोबाइल अकल बतबैत रहै कन हाला में जा। हमहूँ 500 देलियै तब तऽ हमरो बता रहल छै। हेलो भाई मतलब दुनू आदमी थका गेलियै ले। तऽ थका नहि थकबै गेलियै नहि तऽ की जाबे। करबै? थकबै नहि तऽ की करबै? बजर ए भाई, ए, ए, जाइ छी घर। ऐ, पहिले। पहिले हमरा एक हजार चुपचाप पहिले। कोन पाइ दियौ? अरे हम पाइ देलकै मैच से पाइ। थैक के कोन तोरा पाइ? रुपैआ पाइ दे। लै जे पाइ देलकै, पाइ हम हम अपना बाबा से मैच केना देल- देखै छी, एगो छड़ा से ठकने छी ते मोह आयल। आगे छी। गे हमहूँ मैच हमहूँ थैक के तोरा हमरा नाम रुपैआ देने छै चले कि झुमरी नहीं? तलैया। आय, अच्छा। आ तू हमरा अरे हमरा से ठक ठक के पैसा आने छै, यहाँ छोरी मोगी के दै छी। अरे तोर तो 1000 रुपया लेली हमरा से। अरे, उठाइ कऽ, अरे, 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 आँय, इएह सब करै छै, तू इएह सब करै छै। अरे, इएह पढ़ाइ लिखाइ होइ है। रे रे केहन भऽ गेलै तू, केहन भऽ गेलै? हम दै छियै फीस ला पैसा कि हमर बेटा स्कूल ला फीस देतै, आ से तू के दै छियै छोरी मोगी। आँय, केहन तू भऽ गेलै? आँय? अतऽ की करै छी रे? हैं? है? अतऽ की करै है हमर पोता? की करै कथी? दुनू के दुनू छोरा पैसा करी ठेक के लबे छोरी के दै है। ए छोरी के? हां, छोरी के। हां रे, हैं रे छोटा, 500 रुपया हमरा से ठगल कनिया, 500 रुपया। अरे हिनका से तो 500, हमरा से 1000 रुपया ठेक के लेला से छोरी के दल के। ऐ? आई छोरी के हन हैं? आके बेटा देती तो हम लेबी के लिया। तोरा माय बाप नहीं दे घर ककर में बेटी खाइ छी पियला। गे? गे ककर बेटी छी तू? ककरो बेटी छी, तोरा सबके लेना देना। गे केला पैसा ठगली हमर पता से? पैसा ठकला उनटले छोरी के मौगी ने लुटबे फेरी तोर बेटा। अब तो पता तू ही बिगाड़ छै हमरा पोटा के, बुझली कि ए नहीं? वन बात नहीं बता कह दी छी। कथी हैं? बजतै? मुँह लगेबे, मुँह लगेबे। अपन अपन पोता के समझ के रखा ना। ओकरा तो समझ में हाँ, सार अपन के बेटा के उल्टा समझ के लटका के मारे। पढ़ा लिखा वाला उम्र में आ तू छोरा सबके प्यार मोहब्बत सिखबै छी गे? लाज लिहाज नहीं होता है। मार मार न करिए, मार न। और का से ठोर फेर देबो। आइ मुँह के लगबै छी गे? गे मुँह के लगबै छी? हैं? पैसा के ठगने छी धिया धिया पुता से? पैसा ठकला, पैसा भाई ठकला। मियां तो क्यों जबरदस्ती हट हट, ककर बेटी छै? गे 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 ककर बेटी? ककर बेटी? ककर बेटी छै? इनको लाज लिहाज होय है? छोड़ दो, छोड़ दो। ककर बेटी छै? हजार रुपया हमरा से दे ले। छोड़ दिए कनिया। बीमारी धर तू लखवा वाला फुट मर के निकल। आइ हमर रुपया जो दे रे हमरा रुपया दे। लिया अरे सारवा, रुपया ले, रुपया ले। मर वाला पत्थर खसवा। सारवा, कथी कहली? कथी कहली कि पढ़ै छियै फंस के लिए नै, फीस ला पैसा चाही सारवा कहीं के रे। चलो। तो कछ ल जाओ तो अब पढ़ाबो लिखाबो से घरे में बांध के रखो। एकरा तऽ आइए इलाज बकरिया करू। चरवाबो हाँ। सब निक। कनिया, ई सब पढ़े वाला कहियो नहीं, नहीं है पढ़े वाला। माय बाप कते सोचे है कि बाल बच्चा पढ़त हमर हैं, भले अपने मूर्ख से पढ़ लेकिन एकरा बाल हम बच्चा लऽ के जाइ छियै, पढ़ाई लिखाई सब बंद कऽ के सार के भेज देबै, बर्तन धोइत रहतै होटल में। आ तोहू कनिया ओहिना कर। चल। कहै छी। चल सरवा। तोरा की करियो? तोरा की करियो? भैंस खरीद दिया, भैंस चरे बे। यहाँ में तू सीएम बनबे यहाँ में? अरे यहाँ पढ़ाई लिखाई में ओए कते कहै छी रे बेटा रे, मूर्ख से पढ़ छी हम, कम से कम तू तो पढ़ ले। लेकिन नहीं, my बाप के बात कला सुनते अपने मन के करते, मोछ के पम ही नहीं एलो। प्यार मोहब्बत करे छै, लाज लिहाज नहीं होय हाउ, नहीं होय हाउ हैं? कहो तो आइ के बात पर जाही नहीं हम देबो, जाही नहीं देबो। तू घरे में रही है, तू घरे में रही है हैं? अब बकरी चलाबी है तू, बकरी चलाबी यहाँ लायक छै की हम करियो? अही को तो सब्सक्राइबर बाबू, की करी एहन बाल बच्चा के यौ हैं? देखी my बाप कते से उम्मीद से भेजे कि बाल बच्चा जाके हमर पढ़त लिखत, भले अपनो रहे अनपढ़ गवार, लेकिन चाहे बाल बच्चा के पढ़ा लिखा के किछु आगे बढ़ाओ। लेकिन बाल बच्चा एहन कुपत मेरा निकल जाए है तो की करते हैं? घर से पैसा ठेक ठेक के लऽ जाए कि फीस देबै स्कूल में आ जाके छोरी मौगी पर लुटबै है। एहनो कहूँ भेलैया? आ एकरा सबके उमर की है, लेकिन नाइन टोटा धिया पुता के देखबै तऽ छोरी मौगी के पीछे बेहाल रहै, बेहाल रहै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, हमरा सनके गलती नहि करब। अहाँ सब अपन अपन बाल बच्चाके अगर पढ़ाबै लिखाबै छी तऽ अपनेसँ ध्यान दू, कतऽ जाइ है नहि जाइ है। फीस ला पैसा दै छियै तऽ स्कूलमे मास्टर साहब लग पहुँचाबै है कि नहि पहुँचाबै, से अपनेसँ ध्यान दे पड़त। अगर नहि देबै तऽ अहूँ सब एहने ठकाइत रहि जायब, एहने जिंदगी भर ठकाइत रहि जायब। एकरा तऽ हम बकरी चल देबै। चल।